रातिमे ततेक जोर से बिहाड़ि आयल छलै, छाल के गाछी सबमे आम तऽ फलफला गेल हेतै। जाइ छियै धाइ के चौक से पहिले पीस लेबै एक बोला आम, आ तकर बाद ओकरा लऽ जाके कल पर देबै मायके, आ कहबै कि अगला कछौनी आ चाल बना। बाप रे बाप, मजा आबि जेतै। चौक से पहिले जाके पीसबै, एक बोला भरि के लऽ जेबै। नाम नाम रातिमे बिहाड़ि गेल हेतै, जाके सब आम पीस लेबै, अखन तऽ कोइ नहि पहुँचा लेतै। दाइ दाइ एक बोरा पीस लेबै, अचार बनेबै, आ चखौनी बनेबै, ना ना खटमिट्टी सब बनेबै। ना ना बाह रे बाह, एकदम पथार लागल छै, मोन तऽ खुश भऽ गेल देख के। कमहर कमहर की छै से नहि के, अखन तऽ कोइ नहि आयल छै गाछी, ताबे तऽ बीच बाजि के एक बोरा भऽ जेतै। तोरी बहिनी आमो कते फड़ल छै से रातिमे तोड़ि लेबै आराम से। पहिले बीछ लै छै आ रातिमे तोड़ि लेबै एकदम। बाह रे बाह, रंग बिरंग के आम छै, देखिए के हमरा मोन गदगदा गेल। बाह रे बाह, आम सब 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 बीछ लेलकै। अरे चलो भाइ, ओ भाइ, चल भाइ, ई छोरा के तऽ बीछ लेलकै। ले भाइ, ओए तोरा से पहिले आयल छलियै। भाइ हमरा भेबो नहि केलै भाइ, ले ले। हे हैया हैया, तीन गो आम, तीन गो आम। आरो तते आम फड़ल छै से नहि कोइ। देखियौ ने दोस्त, कते आम बिछली गई, कते तोरा से बेसी छै। यौ भाइ, हमरा कनबा भेलै ले, तोरा से पहिले हम आयल छलियै रातिमे। की आम दे ने, लए कनि हमरा। नहि, हम नहि देबौ। दे ने, हे हमरा कनबा भेलै हे। आ भेलै तऽ हम की करबै? गाछ दे ने, ले। हमरा नहि है एहन काम नहि। लो भाइ, पहिले आबि के बीछ लेलियै। कते पहिले? नहि देबही तू? तोरा द्वारा हम बिछलियौ। देख ले, हे देख ले। नहि, हमरा माय मारत। हे देख ले। हमरा माय मारत, हम नहि देबौ। छाल तू नहि देबही? नहि। आ तोरा हौ छाला नहि देबौ। ले, ले छाला। सर पेड़ फाड़ि देबौ। अब हम अपन गोलामे बिछबै, हम अपन गोलामे बिछबै। तोरा की बुझाइ छौ रे? तोरा छोड़ देबौ रे। अच्छा, फरिया ले, फरिया लेबै, फरिया ले, फरिया लेबै। छा कहै छौ आम पहिले बिछेबै, तो फरिया बुतरा आम पहिले बिछेबै। ले छाला, हमरा लुकी छाला, हमरा हम छोड़ देबौ रे। हमरा आम के बलका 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 बोरा होइ छै की? तोरा की बुझाइ छौ? तोरा की बुझाइ छौ रे? जाइ छै मन दिअ, मारि देबौ। कहै छै छोड़ै ले, कहै छै। हम जाइ छियौ अपना दादा के कहले। जो ने छाल खाइ दी। जाइ छियौ, हम जाइ छियौ, जकला कहै जाइ छियौ। नहि, बेर फाड़ि देलहुँ तऽ पेड़ काटि ले छला, तोला छै देलै बला छियौ। जो के चीज हम जा रहल छियौ दादा के कहले। चल जो, जाइ छियौ कहले। भाग छाला तऽ छै, भाग छाला, माइले तऽ आइ की बुझै छी? तोरा होइ छै की रे? छाल कथी सा छाला के आइ दिए तऽ उठा उठा बता तोरा छोड़ मर दियो के बुझाइ। ले यार दबी ले छाला आने जाइ माइले तऽ उठे पलाने छला की बुझै छी? ले छला, ले ले छला, ले कतऽ तक चल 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 चल। आम लग तऽ हमर क्या छै? आम ला, आम ला। क्या छै? तू नहि देबही आम? नो, आम नहि देबही? नहि देबौ। छला न चल, तू आम नहि देबही, आम नहि देबही। आउ छै की? अब ले ले, ले ले बाप काल हुआ, ले ले। साला के पुला बीच लै छियै, मजा आबि जेतै। ले ले बाप काल्हि हुआ, लेबे करबै। ले ले बाप काल्हि हुआ। आब तऽ हमरा बहुते भऽ गेलै, आब तऽ हमरा बहुते भऽ गेलै। हँ, आब तऽ बहुते भऽ गेलै। छोरा आन माइल देबो छाल जाय जो बाबा के कहले जो छाल कह दी हां जा रहल छियै जो जकला कह के तो कह दी छाल तोलो बड़ा बोलिया हम लल छी चल जो छाल आने तन बाप रे बा मजा आबि गेलै अलिया तोली बहिनी कते आम फल लेलो भाई मन तो होय कि ई घौजा तोलिए तीन घौजा वाला चल घौजा वाला ले भाई मन होय चल के तोलिए अखन गाछियो वाला नहीं नहीं लेकिन नहीं तोलब पकला जाब तो मालबो करत एतबे हम बोते हैं हां जाइ छी आब हे हे बाप रे बाप मजा आबि जेतै ओहि सब आम के लऽ जाइ छियै गोल पर आ मेह के कहबै मेह गे बढ़िया जकाँ एकला अचार बना आ कछौनी बना घछुआ वाला ताकि छाल बल खेबै। हाँ हम सियै छी का खेनरा बेटा भ गेल हमर लेंगरा हम सिबै छी का खेनरा बेटा भ गेल हमर लेंगरा पोता भ गेलै हमर टेंगरा खानदानी पैसा लगले रहि गेल खानदानी पैसा लगले रहि गेल खानदानी पैसा लगले रहि गेल खानदानी पैसा लगले रहि गेल। कहियो हमर खानदानी पैसा जे है नहीं सुधरलै एकटा बेटो भेलै से ओ लेंगरा भऽ गेलै आ ओहि बेटा के जे है बेटा जे भेलै से टेंगरा भऽ गेलै। आँय बुझियौ कोन जन्म में हमसब कोन कर्म केली से नहीं जानि कोनो वंश जे सुधरती कै तैयो से। दादा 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 ए सरला की भेलै की भेलै की भेलै आँय हवैया लूटे चलि एला का ए तो बोरा गाछी में आम बिचने चले जा छीन लेलक आ उठा उठा को पटक के छीन लेलकौ के आँय चुनालाल। बाप रे बाप सरवा एक बाटी जे भैंसी के दूध पिए छै आया दूध रोटी जे खाय छै देह में पावर नहीं हो रे आय तो सीना पर चढ़ के आ जाए सीना के मस मसा देती ही गेर पर लगता बाबू लौटा बुझा गु खाय छै सरवा तू गु खा ले गु खाय छै नहीं जीतलिए बाजरे कहल के जे काम खा में हटबौ नहीं आ जाए काम में सटबौ नहीं इहा पैर तब जे तोरा भिरलौ देह में उठा के बजा जाके चाही आ सीना के हड्डी तोड़ दी। वैसे पहले आम बीज के आधा बोरा रख दे चले वे छीन के अथी करे लगले के यहाँ बिछने रहे तू बिछने रही कि ऊ बिछने रहे हम बिछने चले उससे पहले गेल चले गाछी में तू बिछने रही। हां चल शर्मा मुंह भाकुर नहीं चलो देह में पावर नहीं हो रे पावर नहीं हाव आय उठा के बजा दी जे होय से फरिया ली से हमू को बजा लिया उठा उठा के तकर बाद लाश बची गेल के चल दा के बुझाइ है वो आय जरा पोता का कोई नहीं है अखने ओकरा बुझाबै छै का चल चल सब के बुझाइ नहीं के नहीं छै जरा पोता के पैज लेलक हन बुझौ त कहाँ दुना आम बिछने रहै आ से सबटा आम छीन लेलकै। ले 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 या जे या की बेला की बेला झोला दी झोला दी हम क्या दिया झोला किया झोला पोता सबटा आम के टिकला बिछल कन गाछी में आ तू किया छीन लेली हा बाप के आलुआ वाला बात नहीं बाजा तोल पोता छै हाथ से छीन लिया पुछक त हाथ से छीन लिया कति रखने चले नहीं चले ए ए हाथ से छीन लिया दादा चल उठा के चलू चलू हां धरती पर चलू ए दादा के सामने तुम्हारी रे दादा के सामने तुम्हारी यहाँ पोता के माल बने तो तोरा पोता के हाथ चले तोला छोड़ देबा तोला गाल में खोचा ले बात हम अपना घर ले जाइ घर ले जाइ छियै। बाप बीच के दगल छल रे ए तोल बाप दगल छला बीच के। अरे क्या बेची हाथ नहीं उठावे ने बुलबा का हाथ उठेबा का हमू दू फान देब तबा घीच के तू लोग में दो देबो हमरा तू मारबी रे ए की कहै छै की कहै छै कहै छै छोड़ देले हमरा हलमानसी का काम हो घोड़ा सुहार दे मन से पोता कहा देबे दे कहै छै काज हां त हमर लक्षता छोड़ दे नहीं तो देख लिया फेल हमरा छै उल्टा सीधा बात कह दे कालुआ का पलवा का तू रे रास्ता छोड़ दे रे ए लगे दादा के झमझेबा के नहीं चल दादा दादा हो तो की कल तू तू दादा तो की कर रे की हो रे हाय मामा मामा की बोलै छी रे हाय चल तू हमला माली जय जो मुंह में के बाबू के कहला चल चले जा तू पुल भागा मारली ना तले जब अपना बाबू में के हां चल कह दी है चल काल के किला तोल देबो तोला तोल देबो आज का दे जियो चला चला बस बच्चा बच्चा जा की कहू हम आबै छो चल एक बाप के बेटा ले बता तलू हां ना रुकै छी आबै छो चला का दे छियो तोला जा जम्यावा के बजा लिया बाबा के बजा लिया मोर पिया भेलै ठकहर बारे हरदम ठकते रहैया मोर पिया भेलै ठकहर बारे हरदम ठकते रहैया के भेलै बेटा हां की भेलै की हो माला के मार के रे जुना ले लेबा जुना ले आगे दादा तू त यहाँ पीछे गेल छली ना रे ओ ओ पीछे गेल छलिए ना हां ते देखी ना हम लूजा चलिया ओकलो पता लूजा चले उहे कातिल है हम मला मुंह लूजले चले हम ओकला हम लूजले चलिए ते कातिल दुनू में लड़ाई भ गेलै उ गेलै दादा के कहला उ गेल दादा गेलै ना तो हमला दुम दुम आ देला रे हम ओकर वहां तोर काट के बैठा दे बुढ़वा के हमरा बेटा के मारलक बाप रे बाप देखी त केते दर्द पीड़ा से अपना बेटा के जन्म देन छब्बी ला हमरा अब बुझाया कि केते दर्द पीड़ा से अपना बेटा के जन्म देन है बाबू के हमरा मारलक का देखता बाप रे बाप उठा जल्दी चल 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 बाबू के ले बाबू के भैया कहां गेलियै ये चल त चाल के मारते ये इनिया ना घर में घुसल रहबै चल हमर बाप त खाली गोले में लो है गुजार गर्मी से परेशान रहे छी तते गर्मी लागे है धूप लागे है बाप के यलुआ से दे गर्मी लागे तोला गर्मी में गर्मी लागे या ठंडी लाया त ठंडी में कोई जग में के गुचिया ले कमल में हमला जाए ते ठंडी नहीं लागत हमरा बच्चा के मारलक ढोरबा बुढ़वा मार तूने आई कहै हमरा गर्मी लागैया के मारलक ढोरबा चाचा मारलखिन ना मारलक त की भ गेलै की भ गेलै कथि ला मारलक बुझी ई चाल है ताकत चली लग के तोला की फायदा की फायदा चाल के चला ना बांच के तोता लोग एक कपाल एक के बैल मारा कपाल पर झगड़ा लड़ाई से डर होई है जखने झगड़ा लड़ाई के नाम सुनै छी कि जा फक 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 करे लागे है बुझी डर से हालत खराब देखो फक फक की धोले नहीं खाली घर में जब सुतल रहतै लो लिपस्टिक लगा ना मोटका ई करना उ करना चली लग के कौन फायदा कोई तोला बेटा के मार देता तू अपन गल में लबा घुस अरे तोरा मारलक हन त मैं आओ ना तोहर सुन ना हां कथि है एना करू कथि जाओ अहाँ जे झगड़ा क के आउ लड़ाई क करबै नै हमरा बेटा के मारते हम ओकरा छोड़ दे खुंडी खुंडी काट देबे हम घरी चल रे बेटा चल तू हम नै जब हमरा झाड़ा लग गेलो झगड़ा आलू झगड़ा के नाम सुन के हमरा झाड़ा लग गेलो कोन जाय छै बाड़ी में झाड़ा सुन के झाड़ा लग गेलो आ गाकी का बीमारी दोले जा के झगड़ा जाय छै हम बाड़ी में हो गेले ना जाने ता जाना तू की बुझे जा लड़ाई तू अकेले क लिहा फरछिया लिहा बुझली ही हम जाय छी हां जा जा हम बलिया ये लेबै तू जा ऐसन मर्दाबा के बाजार खसब हमरा बेटा के मार कहिया तोरो तिला बिता देना आ ई कर फुटवा हमरा बेटा चल हां चल तू चल चल त ओकरा छोड़बे नै फुटवा मारबै रे तू घबरा नै अपना सब छियै खुनिया खानदान के बुझली कि ना बुझली खुनिया खानदान के हां मार कहिएबै लेकिन मार खेबै नै तब जीत के तब नहीं भेलै अबे दी ओ दादा के बजा के लाबै चाहे पुरखा के बजा के लाबै ओकरा से फरिया लिए के ओकरा में के छोड़बै कहां लेकिन सरवा तू दूध पियै छा लेकिन तोरा जे ताकत नहीं हौ तो हगा जा त हम की आई बुढ़वा के बदल हिन हमरा बेटा के काला मारलखिन हां बदल खसले त हमरा बेटा के आई छोड़बे नै बुढ़वा के नहीं मारबै छोड़बे बुढ़वा कथि के धनिया गे जमा की अखने देख माल में मार दादा चार का पटकिया दादा हो दादा तोरा की मर दिया सा होय तू आ छोड़ तोरे दादा मार में मार छोड़ दे तू आ के छोड़ दे तोरा दादा के छोड़ दे अरे तुम्हारा दादा के छोड़ दे छोड़ दे दादा उठाओ ए बाबा छोड़ा छोड़ बाप रे बाप रे मार मार छोड़ा क्या बेला दिया क्या नीक न होतो क्या बाजा क्या तुलकी में जमा के आदि तोल दिया तोड़ तोड़ देबो तोड़ देबो छाप क्या नीक न होतो और फुट जाता निपुत्र हरा बेटा के क्या मार क्या भगबे नहीं गए तो तोरा वाह के छ बुढ़ारी में जो मर गेलो आय मार देबो मोटका से दादा अरे गुना मार लाल मार मार बुलबा तोला गुना थी धोले त छल बाज के हमरा दादा पता के छोड़ मार तो मार चलो हमेशा सन कोर फुट जाता बुढ़बा तो ये मत की हमेशा सन कोर फुट जाता से के सवा बाजा खसुआ नहीं त आय बेला दिया दादा लोग के भागे जो सरकार को ठोके तोरे ठोके ठोके पूरा मार मार पटवा दादा पटवा पटवा मोर कोर फुट मार ये बाप रे दाँत कटले रे दाँत कटले छी सीधा खाए के दबो चला न हमरा बेटा के केना तू मारले अकेला बच्चा के मार के तो सब हरा देले के देबे खून लाग जेतौ ओए मत की देबे खून लाग जेतौ भागला कि नहीं छला लखबा खा लेतौ भऽ गेलै झगड़ा शांत भऽ गेलै देखियो हां या बेला बाप के अलुआ क लेला तबे में माइल दल के my बेटा के तब एला हम देखै ला गे जितली ही ने खा पी के एते मोटायल सोटायल छी जितली ही ना अहाँ के त घून लागेला त हम कथि जित बुढ़बा हमरा उठा आय उठा ममला अलुआ अपना बौआ बेटा के घरवा समझा ले काका तू हैं गोर लगै छै काका गोर लगै खोसी दा खोसी दा गोर देखा अपना लो बाप के भाई। संस्कार बुझा गए बे त अगला बेटा के माइल दल के या ताली निचता नहीं भाल रहले गोल लागे भेटै नहीं एकरे संस्कार कहल जाय है ई बेचारा बर जान के हमरा इज्जत केलक हन आया तू बाप के अलुआ इज्जत करते तोला आय दुश्मन के तू गोल लागेला जब हो तो समानमा छाल के माइल दे के चाही कपाल फोड़ के चाही मार पीट नहीं कर करेजा हमर फेंके लागै है हां बाप के अलुआ कलेजा फेंके लगे हा एते जे हता खता छली लइके की eta मचका छोटा छली ए लइके की eta ए रे ओकरा से केना लगै छै तू झगड़ा जे नहीं करे उ समझदार आदमी होय है ई जो नहीं बेचारा झगड़ा मारे के लड़ाई- बाद इज्जत खराब झगड़ा लड़ाई करे से केकरा की भेटलै आँय? कुछो भेटलै कोन बात के काका झगड़ा है नहीं बुझली तू की रे हमर पोता आम गाछी में से टिकला बिछै छलै बुझानी झोरा में हाँ आ ई की केलकै सबटा झोरा उठा क आ लऽ के जे है भागल छलै का हां तू देखला कमला लइते आम हो रे सब हमर पोता कहलक हन सा तू नहीं लली तू ले चला ले ये ले सब हम मारम ना ले जमीन पर चले पाई के अरे तब हल्ला गुल्ला नहीं करना करेजा जना बुझा हमर फेंके लागल हां बलका कलेजा तोरा फेंके लगे हा अरे ओकरा धड़कन के बीमारी ऊपर हो फेंकतै जा है नहीं फेंकतै नहीं बेचारा बीपी का काका। शिकायत होतै आमला झगड़ा भऽ रहल है हाँ हाँ आमला देखिए कोन आमला झगड़ा हुए ये ये आम ए, है झोला वाला यहाँ। हम पीछे चलो दीवा पर। हां ये में ओकर पता का ई झोला है हां दुनू झोरा हमर भेल दुनू झोरा रुका ना रुका ना ई आमे ना सबके झगड़ा के जे हाँ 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 ला ला काका ला। देखी दस आदमी भाई, बनाई, देखी। हाँ, चार बनाई। ए जा। ये मलाम है तोरा सन के जे समझदार आदमी अमला, छै भाई गाँव में। तब हमरा बेटा के आम दे चल ना दोसर आम खरीद देबो हम रे कोर फुटवा दोसर जा हमरा बेटा के मार तू ना मार के ई कोर फुटवा के बाप नाम के अलुआ मलाम तीन के दे दिल गे अरे चल ना दोसर आम केकरो से मंगा देबो या बीच के आनि देबो चल। एक के बीच के महीने चालू आ रहा तो गलवा तू दे दिला अगला की करबी रे जे चीज के लिए झगड़ा हुए झगड़ा के खत्म करी ना चल ए तू जुबा घुन्ना चल, चल, ना बाप में चल। बच्चा हमरा एते मेहनत से लाल चला कोनो बात लाल तक आगे ला चल जेता बढ़िया जकाँ जे है सबटा आम के चीर लै छी का दादा पूरा के चीर ले हाँ। बढ़िया लगते अचार आ कसौनी खाइ ले अचारो बनेबै बौआ रे आ कसौनियो बनेबै चीर चार के पूरा जगह सूखेला रौदा में धऽ दै छै का हूँ। आ साँझ में जे दोकान में से मसाला सब खरीद के लेबै है ना तोप भरि के गा आ तोप देल जेतै अरका तेल तब देतौ तब जाके जे दुनू बेटी के लाल दाई के फूल दाई के यहाँ पठा देबै थोड़ेक जे है हम अपन समधियाना पठा देबै है ना बियाह में से पठा दियो दादा। हाँ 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 हमहू जब साथे हम जहाँ जब जहाँ जब तहाँ ता तू जबही तो जब नहीं करना। ठीक है जाई हा तू अखनी स्थिर रह। ए तब त ना ना के दवाई दाई ला त देबे करबै त जाई हा तू बउआ रे। हां दादा बुझक अचार चीर रहल हन लेकिन अपना घर में तो नीमक हेबे नहीं है का। पहले की करे अचार चिरला के बाद लोग में नमक दै है। पहले ये दो दै छै दादा। हां गले दुआरे सुन तू अत पर आराम कर चौकी पर बुझला आ हमका नीमक लेना आबै छियो। ठीक छै दा जाइ छै नीमक लेना आबै छियो का अते बचलै हन त आबै छै त चिरबै। जो सुतरे पारो आ सुखे दी अचार के आबै छै नमक लेने दुकान से नीमक लिए ला आबै छै नहीं ना आबै छै झिंझिर लगा देलियै हन बारा से जाइ छै नीमक देखे ला। गेलै छाला बुलवा गेलै। हाँ आम मजा एते छाला जनैते तू हमला हाथ छे आम छीन लेले हमला हे हलू कऽ देने छलै तऽ नैते आइ तोला घल छे तपा दै छियौ आम आ तोला हे हलू आब हम कलबो। लुक छाला तू अचार बने गया आ अचार खेबे आम के अखन के हम तोला देखा दै छियौ। भले छाला तू झिंझिर लगा देबही लेकिन हमला लिए झिंझिलो कोनो बलका बात नहीं है आम बात है। ये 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 अरे तोली बहनी ई छाला बुलवा त आम के चीलो देने है अचार दुआरे। लोग छाला के छपटा चला लै छी ओने की ओ त ई छाला झुला लबा है नहीं बुझे तो बोले छाला झुला लबा। ये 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 छाला दादा के बजा के लऽ गेल छै आ हमरा मारलक आम लऽ के चलि आयल। ले छाला की बुझै छी तोला छै बेची चलाक हम अपने छियै। अच्छा तू चाहली कि आमो लऽ ली हम मारियो आगा मालबो करू बाप के ललुआ अचार खाइ देलक। कोना जाइके हे कोई नहीं कोई नहीं या एक लागला तकल बाद अपने ये ये लैतला लैतला बाप के यलुआ खाइत लै है। अच्छा आब खाइत लै है छाल बुलवा बुझला खाइत लै है तू आ तऽ चल दियो। अरे बाप रे बाप सबटा जे अचार के मसाला ललिए हन नीमक मिरचाई धनिया सरसों सब लऽ लेलिए है का आब खाली जे है मिलेबै। अरे तोरी में आम कतऽ गेलै आँय आ तऽ चीर के आम रहै पसारने थोड़े चीर हो के रहै बाकी आ से एको आम नहीं देखै छै का। पूजा के आम फरवा पोता के रे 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 बुझा रे छोरा बाप रे पानि होइ छै सरवा पानि होइ है का आँय दिने में सपना देखै छै रे आम की भेलै रे। हम कहाँ देखल सुतल चलिए। बाप रे बाप रे कथी ले तोरा हम सुता गेलियौ कथी ले जे आम के देखैत रही है आ देखी देखो के आम है ना चिरला है आम है ना सस्का आम है सब लापता भ गेलै आँय के हो गेलै त सब क्या ने रे वएह त तोरा से पूछ रहल छियौ कि को देखली नहीं लऽ जाय हम नहीं देखलिए। जिन जिन फूलल चला याम दोसर कोई ल जा सकै है। हां चूना लाल के छोड़ के, किया कि वह सरबा के हाथ से हम न आम छीन के आ रहिए हैं आ बुझाया वह एतऽ से उठा के लऽ गेल हन। डायरेक्ट ओकरा अंगना छी, डायरेक्ट ओकरा अंगना अंगने में रह तू, अंगने में रह। मैं हमू जेबै अंगने में, हम नहीं रह। चल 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 जा। छाल बुलबा की बुझे छाल अपना आप के ही लो बुलहाली में हमला नहीं लो गिरी जाला हैं बुझा बुझा तोली बहिनी ने का जाला के जखन अंगना आबै छियै तखन हमर बाबू my घरे में गुचिया लय किल्ली ठोकने लय हैं। ये हन कहूँ लोक भेलै हन, अगर बाप ने नहीं लेते तो छाला के 10टा बात कहिती अखन दे हैं। ठुकुल कहलहुँ कि हमर बाप ने है ताहि दुआरे, लेकिन एहि आम के आनलियै कतऽ पछालियै एना कहलै छै लौद है अखन अखन अंगने में पछालि दै छियै। नीक लागै बोला बोला जा छाला के नहीं तऽ बुलबा बुधौला आम खोजे दे दो या गई कोई दे दे हमला आम के लोग भाई कर लो, हमला आम के लोग भाई कर लो भाई चाल खोजे चलो हमला किया बाप के आलुआ हमल आम चले हमला नहीं एली बोले ककलो आम रहै, लेकिन हम ही जे आम पर नजर टिका दै छियै ओ लैए के रहै छियै। अच्छे बुलबा बुझै नहीं अकरा से की करबै झोंचका के कभी माय के चीर के अपन दऽ देतै। आब हम केना जइयै लाजे केना जइयै, लाज पछे लाज लागैया बेटा छियै ओकर आँय हल छिन घरमे घुसि जेबै तऽ की कहतै बेटा भऽ के घरमे घुसि गेल, ताहि दुआरे लाजे हम नहि जा सकै छी हम घर। आब की करियै हम, आब जाइ छी खेल लै छी तब जब तक ई छुखै नहि माय बाबू उठतै तब तक हम खेल के चलि अयबै, फेर माय बाबू उठल उठल रहतै तऽ हम कहबै एकरा अचार चिन्ती इएह मजा आबि गेलै। आब जाइ दियै अब हमर मनके तसल्ली पूरा भेलै। हाँ चल के देखै छियै का हमरा बुझाइया आम ओकरे अंगना में होतै ओकरे अंगना। अरे बाप देखिए अरे दादा की कहलियै तोरा हम आइ सही में कहलक दादा हमरा तक दुश्मनी दोसर छल नहीं आ देखिए एले नहीं ना पसार दे के चार जमा क के रख दे सब सब आम उठा उठा झोरा में देखा गेला रे आ मंगला के है पानी का कहीं जा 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 के है अरे बाप रे सब यार दूसरा खा ले हां आम तोरा मजार कोना सब का आम हां हमरा अंगना से ई आम ई आम के लेलकै के फे फे चोर बने है चोर से है हमरा नहीं पता है का ई आम के लेलकै जे देख ली झूठे बाजे जे दादा तोहर क्रिया कहै छै हमरा नहीं पता ई आम कतऽ से एलै के लेलकै क्रिया नहीं खो आम तोरा अंगना में हां त लड़का के दोसरा आदमी हम ना कहि ना कहि ना कहि ना कहि बाप ना कहि बाप रे बाप ना कहि ना कहि ना कहि या बाप रे के बुझै हारी गोली रे साग खाओ साग खाओ तो आम खरीद के अपन खो अचार बना के आ कसौनी बना के आई हमर आम तुलबा का अंगना में से हमर आम कहै छै हमरा नहीं पता है के लेलकै हमरा अंगना में आम यार बात तो अथी नहीं खेल कर आ उठा उठा की भेलै ये हां चालुआ की भेलै तखनी से बुढ़वा हमरा धऽ के पीट पिटा देलक की भेलै पीट पिट की भेलै बुढ़वा के पिटा देलक भन्ने भेल ओइ दिना जे हमरा दुनू माय बेटा के मारलक कहाँ केना के चाचा गोर लगै छै रिश्ता पर आबि गेल रही ताइ कथी भेल जे आम के लेलकै ए बुढ़वा के तऽ बाजार खसतै दर दर काम हमरा घर लाके कुछ भी होत यहां के कुछ भी हो जाते ने बुढ़वा के देखता हमरा क्या होतै मार न कर फुटा मार न हमरा छोटा आम सब ले रखन बीच का गाछ में से आ तकरा चीर के छली पसार में जे अचार बना के अपना बेटी को त भेजा बाजार खा जाता हमरा घर लाके जब मरलखिन जहाँ बेटा बाजार खसवा नहीं तो अहां के अंगना में आम देखलियन चोर के दूसरा आदमी हम की जान गेले क्या केकर अंगना है हमार अंगना है त यहां चोरा के लेलियन देखी त हम के चोरा के दुनु पर यहां के क्या काम है ए हम दुनु पर आई त घर में रहिए सुतल त हम की जाने गेले के ललके नहीं ऐसा कुछ न होता बुझाली कि नहीं चल चल पता हमर जा तोरा पता है के चाहिए कि हम जे खुनिया खानदान के खून को दे छले खून होय नहीं छियै शुक्र करा जे हमरा हार्ट के बीमारी है। अगर करेजा नहीं हमर फैक्ट्री के ने तो तोरा ठोर धक उठा के बजाड़ दितिया। फेर देख बजाड़ दितिया, लेकिन हमरा झगड़ा से डर होय है ते दुआरे। अखनो खून हमर गरम है। तोरा तो कते मोटा को तोरा खाय खाय से सेहो बेकार जाय हमरा कोर फुटाने त ए बुढ़वा के त चूर दिते बढ़िया से। एकरा फकफक्की के बीमारी ढुक गेली, फकफक्की धरौ ना। आखिर अंगना में आम लेलकै त लेलकै के ई त हम कहै छी हम त छली घर में सुतल, पता नहीं केना के धो देलकै या। ले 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 बाबू बे एकरे काम होत, एकरे काम होत। कोथी अंगना में की आम पसार नहीं छले रे? आम आम हम ही आनने छलिए। देखी एक पर फुटवा आम के छै। चाल चिल्ली हे चार चिल्ली बाप के लुआ चार चिरबो की भेलै? सबटा आम ढोरवा बुरवा उठा के लक चल गेल। हमरा चार चोरी के मार मालक देख छै पूरा फाड़ देलक। देखिया देख छै पूरा फाड़ देलक। अरे तोरी बहिन आई तोरा मारलक। उठा उठा भटकल कौवा बाप के। तब तोला की घुन धलेन छला ए मोटका देह में घुन धलेन छला। हमरा डर लगे है ना, धड़कन के बीमारी है, धड़कन के आलुआ ओने के धड़कन के बीमारी कलते कलते तू एक दिन तीन आबि दल फुटबॉल जा चल जेबा। बुढ़वा हाल वाला गाड़ी देलक हमरा आम के जर है समझली। लेकिन छाला ई आम हमरा अंगना में नहीं थी कह देलक, फेर लऽ के भागि गेलै। आइ फेर लऽ के भागि गेलै। जनैते हमला अंगना छै आम उ बुलवा उठा के लऽ के गेलै त नहीं तो ओकरा और नहीं भोगे देबै हम। छाल के जत्ता जाए और जत्ता छुपा के लाखे आम के नहीं तपा देलू तो फेल हमलो नाम चुनाना नहीं। जाय जा जाय जा। देखी देखी अभी कता गेलै छोरा आ मरबा देतै ई 2 रुपए कतो जाय। हमरा गर्मी लगा जाय छी हम सुते ला। अहाँ के त हार्ट ऊपर हो जाय, प्रेशर भ लेले हबे समझलिए। कोनो काम के नहीं मर्दावा। जब आम लऽ के झंग होइ छै त ई आम रहबे नहि करतै। त सबटा आम उठा के आ अपना बेटी के दऽ अबै छियै, फूल दाइ के लाल दाइ के दुनू बेटी के आधा आधा बाँटि के दऽ देबै, बस बात खतम। बौआ ओ दादा ला कुर्ता ला हमर। जाने ना आबै छै त कुर्ता ला, कुर्ता ला, हम बेटी कोता जाइ छी। हमहूँ जेबै दादा। तू जेबही? हां। तू नहीं जाके हो? नहीं हमहूँ जेबै। नहीं नहीं सर मारे तू जेबही त फेर घर के के देखतै रे? नहीं गुए हमरा डर लागत बहुते। बुझा बुझा रे कुत्ता घुस जेतै रे। अब कुछ कुछ हम नहीं जानू। नहीं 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 हमरा तामस नहीं लहरा हमरा। बुझली कि नहीं? तू नहीं जाके। ए नहीं नहीं तब नहीं नहीं हम नहीं त गन्दा पर बैस रहब। बुझा बुझा जहाँ ई जाइ छी तहाँ ई तंग कऽ के हमरा रे छोड़ि दैहा का। ठीक है तोरा जाके मन हो त चल। रोक कुर्ता पहिर ले। टी शर्ट पहिनबे। कुर्ता पहिर। बाप रे बाप आय एकटा आम के खातिर जे है कते बड़का बात भऽ गेल। लेकिन जे चीज के लिए झगड़ा है उ चीज रहबे नहीं करते। चल चल बेटी को छुतरो के मुताबिक हमको पता चला है कि बुढ़वा बेटी होता आम तपा रहल छै। आय तपियतै त केना तपियतै? छाल के तपबै देबै तब ने तपियतै। आय एना कऽ लै छी अतै लुकै छी एहि गाछ नंग नुका जाइ छियै। इएह लचते जेबे करतै छाला आ छोड़े जखनते जेतै तखनते छोड़े छिनबा छोड़े लुत्ती पुत्ती पार भऽ जेबै ल। हँ नीक लगतै अतै छै देखै रे। रे झटै के चल चलै छै दादा। जहाँ त पिछोर धलै छै का ए मोन लागै छै चलै मे। मन लागै है मन। हमहूँ जेबै दीदी एतऽ। कहबे जे कनिको जे हमरा प्यार दुखाइ है तब हम तोरा देखेबौ। अरे छला लुक छला अखन ते हम तोरा बतबै छियौ। लुक ये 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 चल झटै का। आम के मोट आला ना आम के घोड़ा ए आम नहीं देबो। हम बेटी को ये अमल है। ये अमल है आम। हम बाप के लगा तो बाप के लगा तो दादा देखे लग देखे लग गेल। नहीं हम आम नहीं देबै। सरवा एना नहीं बुझा। नहीं एकरा जब तक नहीं तब छोड़े वाला नहीं। ठेल देख ले मालबाग से देख ले। हां कोई देखतो पोखले में ठेल देबा तोला हम। हमरा तोरा छोड़ देबा। एक बाप के बेटा नहीं होवा तुम्हारे छोड़ा तू। हां हटा भाग रे भाग रे छोले ला छोले ला झोला कता छिन लेबा। झोला कता छिन लेबा। छिन छमा झोला झोला कता छिन लेबा। छिन छमा झोला ये छिन नहीं छमा रे छिन नहीं छे दादा। बाकी आलू आलू ले ले रे सब टिकला पानी में चल गेलै रे। ले ले बाप के ले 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 बाप के आलू नहीं खेलियो नहीं खाई के लियो खाई के खिचड़ी कऽ देलियो। ले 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 बाप के बाप के टाकी फूट जेतौ। तोले बाप के टाकी फूटल। ले आय बंगल भुटवा कहीं के आय बुझकता शौक में सोहरिया केला के तरकारी भऽ गेल। कहली जे दुनू बेटी के आम दऽ अबै छै जे अचार बना लेतै कसौनी बना लेतै आ से टटीबा झोरा पानी फेंक देलकै का पानी फेलकै झोरा जो नीक नहि होतौ बंगल भुटबा तोरा न my के नीक होतौ न बाप के नीक होतौ। आय देखलियै दर्शक बंधु गाँव घर के केहन छा टीटिंग बाज होइ है से आय बुझियौ। ओना के हमर पोता जे है आम के टिकला बीच का लेलकै आ से टिकला ना खेलकै ना खा देलकै आ पोखरी में फेंक देलकै। बुझौ त कोनो फायदा भेलै पोखरी में फेंक कऽ?